मिथिलावासी, सुपारी के गाछ है या हमरा सुपारी मिलले। देखियो, सुपारी हम फोड़लिए, नारियल लेकर छिललिए तऽ हमरा सुपारी निकलले। देखियो, सुपारी देख सकै छी अहाँ सब। गटर में मेरे को बहुत जोर से बाथरूम आया। सुपारी के छत कते नीक तक नहीं सुपारी जाऊंगा, छलै। मेरा निकल जाएगा। आधा प्लीज फोड़ि मैं के याद हम कर खा लेता हूँ गेलिए। गटर में। देखियो समझ जा। नहि मिथिलावासी, राजू, सुपारी है नहीं तेरा यौ। बीमारी है? तू अभी तक बोला देखियो। नहीं रे बाबा मेरे को। बाबू भैया, सुपारी मालूम है देख सकै आपको? छी अपना ई बम्बई में। इधर ही सुपारी कर के देगा गाछ वो। देखियो, कितनी खराब है उसका। बड़ नीक लगे सुपारी, भागेगा सस्ता क्यों? सुपारी। अरे, मेरा दिमाग देखियो खराब हो गया, मिथिलावासी, तो दूगो तुम्हारे सुपारी साथ छिललिए, मैं भागेगा नहीं। गोलका ये क्या सुपारी है। हमको गिरवी रखेगा रे तू? साला पेशाब के लिए गिरवी रखता है हमको। देख सकै छी, देखियो कते नीक जंगल में छै सुपारी के गाछ। साला पेशाब के लिए गिरवी। चल, आगा चल, हम पास हो। देखै छियै पूरा सुपारी। राखि दै छियै। देखियो कते नीक नजारा है। देखो, कते गाड़ी लगल है, गार्डन और है। देखै छी, हम घूम रहल छी बिल्डिंग में। देखियो, कते बड़का बिल्डिंग। रंगदारी सॉन्ग। देखियो। मिस्टर सन्नू कुमार, राइफल के आ जाओ। नोक पर लगे हम राती अब मधुबनी गार्डन के में चौक घूमै छियै। पर। साफ होबे है, साफ लगे होबे है। हम राती अब दरभंगा के चौक पर। केना छै यौ मिथिलावासी? गार्डन में घूमै छियै, सुपारी के गाछ में सुपारी बिछलियै छै पन्नी नाचे पर त छौड़ी पन्नी तोर अरे। राइफल के नोक पर। हाँ, देखियो मिथिलावासी, आर के गार्डन में एगो चीज देखबै छी। गुलाब किंग। कते नीक लागि रहल छै सूरजमुखी के फूल। देखबै छी मिथिलावासी, देखियो, देखियो, देखियो। इसे हमे अहाँ आर देखने नहि हेबै कहियो लाइफ में, मतलब रियल में नहीं देखने हेबै, फोटो में देखने हेबै। हम रियल में लाइफ में आइ हम देख लेलिए सूरजमुखी फूल। देखियो, देखियो, कते नीक फूल छै।